प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर I जे छै से बहुत दूटा खास अहम व्यक्तित्व जे छै से हमरा सबके संग छथि। एकटा कहि सकै छी एकटा ऐतिहासिक मौका छियै, ट्रूली ऐतिहासिक, जेकरा सच में कहै छी ऐतिहासिक छै। पहिल जे व्यक्तित्व छथि हमरा सब सने जानल पहचानल जे छै से नाम छथि हुनकर, एकटा बहुत समृद्ध जे छै से व्यक्तित्व छनि, निवेदिता झा। निवेदिता झा जे छथि हमरा सब सने छथि, लेखिका छथि, कवयित्री छथि, सामाजिक आंदोलन में जे छै से बहुत सक्रिय रहल छथि। एक तरीका से कहि सकै छियै जे आंदोलन हुनकर धर्म छनि, हुनकर व्यक्तित्व के एकटा अहम हिस्सा छनि। थिएटर में जे छै से रंगमंच में बहुत सक्रिय रहल छथि, लेखिका छथि। हुनकर दूटा किताब जे छै से वाणी प्रकाशन से आबि चुकल छनि आ ओ दुनू किताब जे छै से अपना अपना राइट्स में जेकरा कहि सकै छियै हिंदी जगत में काफी सेलिब्रेटेड छनि। और संग में जे छै से एकटा बहुत अहम योगदान जे छै से हुनकर छनि, जेकरा अपने सब कहै छियै जे स्त्री जगत में योगदान। ओ स्त्री जगत के योगदान कहियो या ओकरा एक तरीका से ओकरा कहि सकै छियै जे सही मायने में क्रांतिकारी अकेले चलि कऽ मुजफ्फरपुर जे शेल्टर होम के जे एतेक पैघ कांड रहे, पूरा सिस्टम के खिलाफ लड़ि कऽ जे तरीका से ओ अपना आप के जे छै से न्यायपालिका से जेना प्रूफ कऽ कऽ बात के एलखिन, ओ साधारण बात नहि छै। 10टा पुरखो लए ओ साधारण बात नहि छै। एकटा स्त्री जे छै से आइयो स्त्री छै, ओ तमाम अथी के राखि कऽ। तऽ सबसे पहिने हम स्वागत करै छियै निवेदिता जी के मैथिली मचान पर। दोसर ओही परिवार से, ओही सुंदर परिवार से जे छै से अपना सब संग छथि सोनल झा। सोनल झा जे छै से हुनकर जे ऑक्यूपेशन छनि या हुनकर कहि सकै छियनि जे हुनकर मुख्य जे हुनकर विधा छै, जे विधा में ओ सबसे बेसी माजल छथि, ओ अभिनय छै। अभिनय रंगमंच से जे छै से बहुत बहुत नीक से जुड़ल छथि, बहुत प्रतिष्ठा छनि ओहि क्षेत्र में हुनका। पिछला 12 साल से जे छै से ओ रंगमंच से और अभिनय से जुड़ल छथि। किछु खास जे छै से हुनकर फिल्म सबके नाम जे छै जेना लिपस्टिक अंडर my बुर्का, मलाल, आरक्षण जी, 3 स्टोरी, चिलर पार्टी वगैरह छनि। टीवी में जे छै से एक रिश्ता साझेदारी का, बालिका वधू, ना आना इस देश मेरी लाडो, सपनों के भंवर में। और थिएटर में जे छै से मुगले आजम एक तरीका के नया बहुत मैसिव और बहुत पैघ स्केल के जे छै से थिएटर में एक्सपेरिमेंट रहे। मुगले आजम के जे छै से मुख्य नायिका छथि रौनक एंड जस्सी और सखाराम बाइंडर और तुम्हारा विंसेंट वगैरह छनि। हम पर्सनली जे छै से निजी तौर पर जे छै से सोनल के बहुत दिन से फैन छियनि, बिल्कुल हुनका पता नहि हेतनि। मैक्सिमम सिनेमा हुनकर हमर देखल है, फीचर फिल्म तऽ सबटा देखल है, एहिमे से जतेक नाम छै। आर जे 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 संवेदनशीलता संगे अभिनय के जे निभाबै छथिन ओ एकटा बहुत फेमिलियर आ बहुत जेना लगै छै जे इमीडिएट कनेक्ट छै ओहि चीज में। हम दुनू गोटे के जे छै से हृदय से स्वागत करै छियनि। आर ऐतिहासिक क्षण दू तरीका से, एकटा एके परिवार के, एक सुंदर परिवार के दूटा एहन स्त्री चरित्र से अपने सब रूबरू छै जे संभवतः जे छै से एकटा मानक स्थापित करै छथिन मैथिली समुदाय में, जे भाषाई समुदाय से हमसब आबै छी, जे एहनो एहनो लड़की होइ छै, स्त्री एहन होइ छै, मैथिली स्त्री एहन होइ छै। आर जे निर्भीकता से, जे स्वच्छंदता से, आ जे जकरा कहि सकै छियै मानक गढ़े दुनू बहिन चलल छथिन अपन अथी में। कामना करै छी जे हमर अहाँके सबके बेटी जे छै से एहने हुए, लाडो आबे तऽ एहने आबे एहि देश में। सबसे पहिने जे छै से हम जे छै से निवेदिता जी लग जे छै से जाके हमर प्रश्न पहिल हुनका से रहत। छात्र आंदोलन तकर बाद पत्रकारिता, दूटा एहन क्षेत्र छै जाहिमे अपने पर्याप्त नाम कमेलियै, लाडली अवार्ड अपने के भेट चुकल है, जे बहुत मैस्कुलिन आइ तक कोट अनकोट जे छै से बहुत मैस्कुलिन जे छै से कंसिडर कयल जाइ छै, I mean by all standards. आर तकर बाद जे छै से संगे ही लेखनी और कविता, तऽ हमरा लगैए बहुत लंबा जे छै से एकटा कॉर्पस जे छै से बहुत दू दूरी के अपने जे छै से तय करैत नजर आबै छियै। केना केना संभव भेल, यात्रा कतऽ से शुरू भेलै? शुक्रिया सविता, अहाँके खास तौर पर कहि रहल छी शुक्रिया कि मैथिल समाज से हमसब पललहुँ ये, बढ़लहुँ ये आर आइ ओ समाज के संग रूबरू हमसब भऽ रहल छी। तऽ बड्ड नीक बात, सबके प्रणाम जे देख रहल छथिन आइ के प्रोग्राम, हुनकर सबके प्रणाम। मैथिली में बाजे के आदत तऽ यऽ, हमसब घर में बाजै छी मैथिली, लेकिन जकरा कहै छै डिस्कर्स करना, डिस्कस करना, डिस्कोर्स करना, ओकर बहुत आदत नहीं है। ताहि दुआरे अगर खूब बढ़िया मैथिली नहीं बाजै छी। शानदार बाजि रहल छी, एकदम महीना बाजबाक चाही, दिस is ideal Maithili. एकदम परफेक्ट छै, आइडियल किछु नहि होइ छै। लेकिन मातृभाषा यऽ, ताहि दुआरे ई भाषा तऽ बहुत लगाव यऽ। आ एहि दुआरे आइ के मंच के अहाँके शुक्रिया कि अहाँ मौका देलहुँ एहि मंच पर आबे के। अहाँके सवाल बहुत नीक रहे। दरअसल जहन हमसब कॉलेज, हमर स्कूल खत्म भेलै और हमर पिताजी जे रहथिन वो काफी प्रोग्रेसिव रहथिन और माओ काफी प्रोग्रेसिव रहे, हम सबके घर के वातावरण में काफी खुलापन रहे। हम 80 के दशक के पहने के बात करे छी, जहन लड़की सबके बहुत आजादी नहीं रहे बाहर जाके, ओहियो में कोनो पॉलिटिकल एक्टिविटी में जाए के तो सवाले नहीं रहे, थिएटर करे के सवाल नहीं रहे। थिएटर में आइयो लड़की सबके बहुत कमी है। ओहि समय में जब कॉलेज में पढ़े रहिए, वही बीच ऑल इंडिया स्टूडेंट फेडरेशन एक संगठन रहे जे वामपंथ संगठन से वामपंथ जुटल रहे। नहीं, ऐसा नहीं, ऑल इंडिया स्टूडेंट फेडरेशन, AISF, AISF, sorry, हाँ जी जी, एआईएसएफ से हम जुड़ले। जहन हम कॉलेज में गेलहुँ तहन हम जुड़ल। तो छात्र आंदोलन में हम सब 80 के दशक में ओहि समय सब छात्र आंदोलन बहुत मजबूती से समाज में काज करे, छात्र के हित में काज करे आ देश में दुनिया में जे किछु घटित रहे सामाजिक स्तर पर, राजनीतिक स्तर पर, ओहि पर निगाह रहे छात्र सब। और खासकर बिहार में ओहि समय में वामपंथी आंदोलन मजबूत रहे और काफी पैघ पैघ आंदोलन लोग लड़ाई लड़ले रहे। तो हमर रुझान तखने से शुरू भेल और जहन हम छात्र आंदोलन से जुड़लहुँ, जहन हम पढ़े लागलहुँ और धीरे धीरे किताब से दोस्ती भेल। चूंकि घर में एहन माहौल रहे कि हम सब पढ़िए। पहलुक किताब जहन मैट्रिक के एग्जाम खत्म भेल तऽ हमरा पहलुक किताब जे हमर पप्पा जी आनि के देलखिन ओ रहे मैक्सिम गोर्की के मदर। तऽ किताब, हाँ माँ, तो वो किताब बहुत मतलब हम लागल कि एकदम दिल के भीतर उतर गेल और वो किताब बहुत प्रभावित केलक। तो जेना कि लागे कि हमरे सबके कथा, हमरे सबके गाथा कह रहल आर ओकर माँ के जीवन में जे बच्चा सब एलै, मदर जन अहाँ पढ़ने हैब जरूर, तो बहुत सुंदर किताब है। तो हमरा लागल कि किताब, अगर किताब के बीच अपना सब रहै छियै, अगर बच्चा के किताब दै छियै तो हमर सबके जिंदगी बदलै छै। तो आंदोलन में एलहुँ, ओहि समय लड़की सब तऽ आंदोलन में जाय नहीं रहे, हमहूँ सब आंदोलन में धीरे धीरे लड़लियै। बेसिकली तो हम स्टूडेंट्स के मूवमेंट करैत रहिए, लेकिन पॉलिटिकल रूप से बहुत अवेयर रहिए हम सब। और हमर ओहि समय में जगन्नाथ मिश्रा साहब बिहार के मुख्यमंत्री रहथिन, 80 के बाद के बाद ठीक ठीक याद नहीं है। तो बहुत आंदोलन लगातार चलत रहे। एक आंदोलन के हम जरूर जिक्र करे ले चाहब कि ओहि समय एखन जे समय छै, जे दौर छै, जे दौर में जे आंदोलन कए रहल छै, जे जो सोशल मूवमेंट कए रहल छै, ओहि पर बहुत खतरा छै, ओहन ओहन लोग के जेल जा रहल छै। ओहि समय में कतबो खतरा रहे, लेकिन एते खतरा नहीं रहे जहन एखन जेहन खतरा छै। तखनो खतरा रहे जे सोशल मूवमेंट से जुड़ल रहे, लेकिन एखन बेसी खतरा छै। हमरा याद छै कि इंदिरा गांधी की सभा रहे गांधी मैदान में, हम फर्स्ट ईयर में पढ़ैत रहिए और तय भेलै कि ओहि समय स्टूडेंट मूवमेंट देश भर में जे चलैत रहे, तो कोनो पैघ घटना भेल रहे और हमसब इंदिरा गांधी के विरोध में रहिए। तऽ भेलै कि इंदिरा गांधी के विरोध करना छै। हमसब जाबता प्लान बनेलिए केना करबै, सब लड़का लड़की जमा भेलै, हमसब दूटा तीनटा लड़की रहिए। सोना में संग रहे, सोनल संग रहे थे में, बड्ड छोट रहे, बड्ड छोट रहे। अच्छा अच्छा, जी जी जी, सोना हमरा काफी छोट छै। तऽ हमसब लड़की रहे, हम तखन फर्स्ट ईयर में हम ही रहिए। हमसब तीन लड़की के जिम्मा रहे कि आगू में जे पात रहे जाहिमे कांग्रेस के वीआईपी सब बैसतिए कि अहाँ सब ओहिठाम जायब, आ बाकी लड़का सब के रहे कि सब केओ के मुट्ठी में बैलून रहे, ओहिमे काला रिबन बांधल रहे। जैसे ही इंदिरा गांधी कहते कि भाइयों और बहनों, वो बैलून उड़ा देना छै, और जहिना बैलून उड़ेते हमर बैग में एकटा बैनर रहे जाहिमे लिखल रहे कि इंदिरा गांधी वापस जाओ, और वो हमरा लहराना छै, आ तहन लड़का सब नारा लगेते विरोध करते। हम सब फर्स्ट ईयर मैट्रिक के एकटा लड़की रहे, नूतन नाम छै, एखनो छै ओ, एकटा शीरीन रहे हमर दोस्त। हम सब तीनों लड़की जाके आगू में बैस गेलिए। जहिना इंदिरा गांधी तऽ मतलब भव्य लागैत हथिन, एज ए पॉलिटिशियन हम इंदिरा गांधी के बहुत निजी रूप से बहुत पसंद करै छी। हालांकि पॉलिटिकली डिसएग्रीमेंट रहे ओकरो बावजूद तो जहन हाँ गांधी मैदान में भरल में अंदर में तो डर लागत रहे, लेकिन अपना के क्रांतिकारी साबित करे वास्ते जाके आगू में बैस गेलहुँ। जहिना इंदिरा गांधी कहलखिन भाइयों और बहनों, बस हम अपन लाल रंग हमरा लग बैग रहे उसे निकाललहुँ झंडा और लहरेलहुँ, इंदिरा गांधी वापस जाओ। इतनी तक कहबे के लिए कि टाइट सिक्योरिटी रहे, हमरा पाछू से सब पुलिस वाला पकड़ लेलक, लाठी 2-3 टा लाठी कस के मारलक और वापस में जते मादा गाली कहे छे जे रहे सब गाली देत हमरा खींच के लागे। तहन अब ताबे तक अफरा तफरी मच गेलै। हमरा सबके कहने सबके कहने रहे कि हमरा सबके पंपलेट बांटत रहिए हम सब कि हम लोग क्यों विरोध कर रहे हैं, तो पंपलेट हाथ नहीं लागना चाहिए क्या अहाँ सब पर देशद्रोह के मुकदमा चलत, क्या अहाँ सब प्राइम मिनिस्टर के विरोध कए रहल छी। हम सोच रहल छियै ओहि समय इंदिरा गांधी रहे, इंदिरा गांधी कहलकै मंच से कि भाई बिहार की जनता बहुत धैर्य पूर्वक चीजें सुनती रहती है, तो आप लोग शांत हो जाइए। ओकरा नहीं पता चललै कि की भेलै या कि हम तक तुरंत पुलिस हमरा ला गेलै, लेकिन हमरा सबके जेल हमरा ला गेल। लेकिन एहन कोनो सैडिस्टिक चार्ज या एहन कोनो चार्ज हमर ऊपर नहीं लागल। बाद में हमर पिताजी लग फोन गेल कि हम तक के जो पुलिस अधिकारी रहतीन कि आपकी बेटी की वजह से काफी खतरा हो रहा है और बहुत परेशान है, तो आप रोकते नहीं। हमारे पिताजी कहलखिन कि भाई वो स्टूडेंट लीडर है, उसको जो सही लग रहा है वो कर रही है, आपको जो सही लगता है करें। तो हम ई कथा के द्वारा डिस्क्राइब कलो है कि वो समय जहन लड़की सब आंदोलन में नहीं निकलत रहे, एहन पैघ घटना भए गेलै, हमरा गिरफ्तार कयल के जेल डाल के, तखन हमर पिताजी के जहन फोन केलकै तऽ पिताजी के ई कहना रहे। तऽ एक बहुत सपोर्ट रहे और हिम्मत वाला काज रहे। हमर हम माँ बाप के श्रेय दै छी बात से। हमर माँ बहुत डरल रहे, अखबार में नाम आबि गेलै, लोग की कहते, लोग बहुत निंदो केलकै। तऽ स्टूडेंट मूवमेंट के एकटा रहे, लेकिन तखन एहन अंधेरा दिन नहीं रहे कि स्टूडेंट सबके अहाँ सीधे जेल में भेज दै छियै या ओकर अहाँ देशद्रोही के मुकदमा कए दै छियै, जे एखन भए रहल। जी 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 सर। अतः एक मिनट ला हम जे छै से अपने से एकटा प्रश्न पूछऽ चाहब जे 70 के दशक में एकटा जेपी मूवमेंट जकरा कहि सकै छियै जे यंग मूवमेंट एकटा ऑलरेडी भऽ चुकल रहे, मतलब बिहार ओकरा से बहुत नजदीकी से जे छै से रूबरू भऽ चुकल रहे, और तकर बाद एकटा डिसइल्यूजनमेंट देखल गेलै जे एकटा निराशा जे छै से आंदोलन से एकटा आमतौर पर युवा के बुजुर्ग के एकटा मने आमतौर पर आंदोलन के प्रति एकटा निराशा के माहौल रहे। तेना में हमरा ख्याल से अहाँ के जे आंदोलन में प्रवेश और खास कऽ कऽ पारिवारिक जकरा कहि सकै छी अहाँ सहयोग, बिना पारिवारिक सहयोग के जतऽ अतेक स्थिर आ मजबूत पिता नहि रहथिन उनकर बेटी जे छै से नहि किछु कऽ सकतनि, ई अपना आप में हमरा ख्याल से कोनो बहुत पैघ बुझे वाली बात नहि छै। तऽ मने ई आर बेसी जे छै से अचंभाकारी है जे कि अहाँ के अपना पर्सनल स्तर पर निजी स्तर पर आंदोलन से एखन तक आकर्षण बनल रहा जेपी के मूवमेंट के फेलियर के बावजूद। जेपी के मूवमेंट हमर स्टूडेंट मूवमेंट में आबे के पहने रहे, लेकिन वो एकटा बहुत पैघ मूवमेंट रहे जे हमर हमर सबके इतिहास में दर्ज है। शायद ओते पैघ मूवमेंट ओकर बाद भेलै नहि, एते पैघ मूवमेंट में कि पूरा देश और खास करके युवा पीढ़ी अपन अपन कॉलेज और स्कूल छोड़ के लोग वो आंदोलन में कूदले। हम बुझै छी कि कोनो आंदोलन अहाँ के देश के जे छै स्थिति बदले छै, वो सक्सेस हुए या अनसक्सेस हुए, लेकिन वो आंदोलन के खास भूमिका रहे छै। ओहि समय के तत्काल समाज पर ओकर असर पड़े छै और ओकरा वो बदले छै। जे जे जेपी के आंदोलन केलकै ठीक छै, ओ सक्सेस नहीं केलकै, लेकिन वो आंदोलन के धार देर तक मौजूद रहे और हमर अपन सबके इतिहास में दर्ज भेलै वो आंदोलन। और शायद वह वजह रहे कि इमरजेंसी जे लागू भेलै वो इमरजेंसी खत्म भेलै, ओते दबाव रहे वो आंदोलन के, इंदिरा गांधी ने इमरजेंसी लागू केलखिन रहे। तऽ आंदोलन के खासियत छै और हमर लगाव तखने से 80 के दशक से आइ तक हमर लगाव बनल ये। लोग कहे छै कि आपको आंदोलन में क्या मिला, हम कहे छी किछु भेटे न भेटे, एकटा मनुष्य बनि गेलहुँ हम, एकटा मनुष्य के वास्ते सोचि तऽ रहल छी। सबसे और स्त्री वास्ते तऽ सबसे पैघ चुनौती छै ओकर मनुष्य, ओकरा तऽ मनुष्य ही समाज नहि मानै छै। ताहि दुआरे ई आंदोलन हमरा एकटा दृष्टि देलक, जीवन के देखे के दृष्टि, आर एहन दृष्टि जाहिमे गरीब से गरीब लोग, निचला पायदान पर ठाढ़ लोग के संग हम ठाढ़ भए सकी, ओ एकटा दृष्टि देलक और ओ एकटा ताकत देलक। ताहि दुआरे हम आइ तक लड़ि रहल छी। पत्रकारिता करे के बावजूद जहन हम तय केलहुँ कि हम आब नौकरी नहि करब, तहन हम समाज में आंदोलन के तरफ हमर मोड़ भेल, हमर रूप। हम लगातार अपने के जे सोशल मीडिया पर जे अपने के झलक सब रही और सब देखैत रहे छी, प्रभावित होइत रहे छी। आर आर प्रश्न से नहि हम अपने के पास वापस आयब। एखन पहिने सोनल से जे छै से एकटा प्रश्न उठि रहल अछि, कियाकि ओकर बैकग्राउंड जे छै, पृष्ठभूमि जे छै से सएह छै। सोनल, जे जे तरीका के पारिवारिक पृष्ठभूमि से अपने आबै छी आर जे तरीका के रूट अपने के व्यक्तित्व जे छै से धारण केलक, ओहिमे प्रेरणा जे छै से प्रेरणा स्रोत कतऽ से रहै, मने ओकर उत्स पूरा जे छलैया, उत्स कतऽ से आबै छलैया, ओकरा केना देखै छी अपन यात्रा के अहाँ? कियाकि अहाँके यात्रा कोनो साधारण यात्रा नहि है। एट the same time जे छै से एकटा साधारण यात्रा एकरा बिल्कुल नहि कहल जा सकै छै, खास कऽ जे किस्म के अहाँ काज सब केने छी, जे अहाँके फिल्म के पूरा जे रेंज सजेस्ट करैया, एकटा बिल्कुल लीक से हटि कऽ हमेशा प्रयास अहाँके देखबा मे अबैया, जे हमसब देख सकै छी, दर्शक के तौर पर कहि रहल छी, एकदम लीक से हटि कऽ जे जे एखन तक अटेम्प्ट नहि कयल गेलैया, अनअटेम्प्टेड के हमेशा केनाइ, ई पूरा केना केना मने केना संभव भेलै, जहन कि लोक बहि जाइ छै कॉमर्शियल अथी में? अपने के क्लिक से हटे के प्रयास अभिनय और रंगमंच दुनू में केना देखे छी एकरा? सविता जी, सबसे पहले तो हमहूँ वएह कहब जे दीदी कहलक कि हम नमस्कार, और अगर कोनो त्रुटि होय हमें मैथिली बाजे में तो हम माफी चाहे छी, हालांकि कहे में हमरा नीक नहीं लाग रहल ये। बिल्कुल नहीं, you are rocking, you are rocking. जी, सच्चाई अछि कि ई बात अहाँ ले नहि, ई बात दर्शक ले गणले छै कि सच्चाई यही अछि कि मैथिली से बहुत मतलब नाता नहीं रहल। हम तो बहुत पहले पटना से निकल गेलो, घरों से निकल गेलो, दीदी सब तो तैयो पटना में छै, ते रिलेटिव ई सब से कनिटा ताल्लुकात छै, गप करे छै मैथिली में। हमर तो बहुत लंबा साल भए गेल, तऽ हम खास के अपन अपना के बहुत नीक से एक्सप्रेस नहीं कए सकै छी, लेकिन तखनो कोशिश कए रहल छी। आर कोनो अगर इम्हर होय तऽ please, I am really sorry. लेकिन चलू, जेना कि दीदी निवेदिता झा हमर पैघ बहिन छथिन, सबसे पैघ बहिन छथिन, आर ओ कहलखिन कि हमर सबके घर के माहौल जे रहे, तऽ हमरा लागै छै कि हमर सबके जीवन में या हमरो जीवन में जे हमर जर्नी के जे शुरुआत भेलै, जे हमर दृष्टिकोण बन या व्यक्तित्व के निर्माण के जे पहला सीढ़ी रहे, ओकर में माँ पापा के बहुत बड़ा योगदान छै और घर के माहौल के बहुत बड़ा योगदान छै। कि दीदी कहलक कि हमर पापा के जे कला के प्रति बहुत बेसी रुझान रहे, हालांकि वो सरकारी नौकरी में रहथिन, लेकिन शुरू से साहित्य के लाके, कविता के लाके, कला के कोनो फॉर्म रहे, चाहे वो डांस नृत्य रहे, संगीत रहे या थिएटर रहे, ओकरा लाके पापा के हम कहै छी पापा, हमर पापा जे छथिन ओ सच में आर्टिस्ट छथिन। कि आर्टिस्ट माने होइ छै जे परफॉर्म करे, ओ तऽ परफॉर्मेटिव आर्टिस्ट भेलै। एक व्यक्ति कलात्मक दृष्टिकोण छै जीवन के लाके और आसपास के समाज के लाके, तो वो दृष्टिकोण हुनका में रहे और वो हमरा सबके शुरू से बहुत एक्सपोज केलखिन एहन जगह पे जतऽ की कलात्मक गतिविधि होय, और नहीं सिर्फ कलात्मक गतिविधि, कलात्मक रुझान एकटा मकसद से, सिर्फ ई नहीं कि कला के मकसद ही छै कि अहाँ डांस नीक कए ली, कि अहाँ गाना गाबि ली, कि अहाँ नाटक कए ली। ओ कला के कोनो उद्देश्य होना चाहिए, जे उद्देश्य जे रहे बहुत बेसी जुड़ल रहे, जे कि वामपंथी आंदोलन जे ओहि समय रहैत रहे, या दीदी जेकर पाठ जे पूरा परिवार रहे ओ वामपंथी बहुत नजदीक रहे। ताहि दुआरे हमरो जे शुरुआत भेलै ओ वएह विचारधारा में, वएह माहौल में, लेकिन हमर रुझान जे रहे ओते दीदी तऽ पैघो रहे आ दीदी के कनिटा व्यक्तित्व एहन छै, दीदी के रुझान बेसी हार्डकोर पॉलिटिक्स में भेलै, जेना ओ पॉलिटिकल लीडर बनि गेलै। हमर सबके, हमर स्पेशली हमर हमर आ दूटा बहिन के, हम सब बेसी कला के प्रति हमर सबके रुझान रहे, कलात्मक रुझान रहे। तऽ हम सब सॉफ्टवेयर एज रहे, ओतेक बेसी एक तरीका से कहि सकै छियै जे हार्डकोर अथी में जे छै से नहि गेलियै, में नहि रहियै। और ऑल्सो ओकर एकटा वजह इहो रहै कि उम्रो नहि रहे। हम सब जखन इप्टा जखन ज्वाइन केलियै, शुरू केलियै काज, दीदी तऽ मैट्रिक के बाद गेलै, हम सब हार्डली हम 8th class में। तखन हमर पप्पा जी IPT, Indian People's Theatre Association छै एकटा सिर्फ नाटक के नहि, एकटा ग्रुप छै जकर की स्थापना 1942 में भेल रहे, जकर मकसदे रहे कि स्वतंत्रता आंदोलन में भाग ली और जनता के साथ जे थे, जनता के सॉन्ग जे छै, जनता के लिए जे छै कला के रास्ता पे जनता के ले जाई और हमर हमर सरोकार जे रहे जनता से रहे, जनता के प्रॉब्लम से रहे, तो ओकरा जननायक जनता के लिए जो है वो थिएटर ग्रुप कहा जाता है, मतलब एना कहै छै ओकरा। तऽ हम ओ हमरा लागै छै कि ओ संस्था के बहुत पैघ रोल रहे हमर हमर व्यक्तित्व के निर्माण में और हमर जे कलात्मक दृष्टि बनल और जे तरह के हम, हालांकि एकटा ई बात कहे में स्वीकार करे में हमरा कोनो अथी नहीं है, मतलब की कहब, कोनो दुविधा नहीं है कि कमर्शियल सेटअप में आबि के अहाँके बहुत बार कॉम्प्रोमाइज काजो करऽ पड़ै छै। एक कॉम्प्रोमाइज कए के काजो करऽ पड़ै छै कखनो कखनो, आप सिर्फ कॉमर्स के लिए काज करै छियै, लेकिन तैयो जे एकटा मन के अंदर हम जानै छी कि हमरा केहन काज नीक लागै, हम अपन काज के थ्रू की करै लए चाहै छी, कोन कलात्मक ऊंचाई के छुए लए चाहै छी, ओ ध्यान में राखैत कनिटा हमरा जतऽ लागैया कि समावेश भए सकै छै, अच्छा हम कए सकै छियै, करै छी और कोशिश कर रहल। कठिन नहि लागैया? लागैया नहि जे हमेशा मने कॉमर्स के अथी के ठीक छै, ऑफ बीट के जे छै से बैलेंस कऽ रहल छियै, लेकिन हमरा लगैया जे जे तरीका के एकटा मैसेज देबऽ चाहै छी, एकटा हमरा सब लए जे महत्वपूर्ण अछि जे एकटा अपन अभिनव या जे भी विधा के अहाँ चूज केने छियै, जे अहाँके चयन कयल विधा अइ, ओहिसँ एकटा हमेशा एकटा संदेश देबऽ चाहै छी। ई हमरा लगैया बहुत अहम जे छै से अहाँके व्यक्तित्व के एकटा हमरा जे समझ में आबैया, हमरा सबके समझ में आबैया, निश्चित तौर पर ई पारिवारिक अथी में हैत, पर ई संदेशात्मक जे छै से जे आगू के जे लड़की सब ओहि समुदाय से आगे आबऽ चाहै छथिन, जे अभिनय में या रंगमंच से जुड़ऽ चाहै छथिन, आइयो जखन हम सब बैस के गप कऽ रहल छी, एकटा कोनो सामान्य गप नहि बुझल जाइ छै, हुनका सबके उत्साहित करै लए अहाँ की कहबनि? ई केहन यात्रा रहल है अहाँके? देखो, हमर यात्रा बहुत लड़की सबके यात्रा से कंपेयर अहाँ नहि कए सकै छी, कियाकि हम जखन शुरू केलहुँ यात्रा तखन हमर हम मैरिड रही, हमरा बच्चा रहे, तऽ हमरा बहुत एकटा स्टेबल लाइफ रहे, है ना, हमर सपोर्ट सिस्टम बहुत स्ट्रांग रहे। ओकर दोसर बात छै, अहाँ जखन मैरिड छी, अहाँके बच्चा है, तऽ दोसर तरह के अहाँके चैलेंजेस अहाँके लाइफ में छै ना, ओकर चैलेंज अलग छै। लेकिन अगर एकटा कोनो 17 18 20 साल के लड़की आबि के अपन करियर शुरुआत करल चाहे छै, ओकर चैलेंज जे छै बहुत अलग छै। ताहि दुआरे हम अपन चैलेंज से ओ चैलेंज के कंपेयर तऽ नहि कए सकै छी, लेकिन हम ई जरूर कहि सकै छी कि जे लड़की आबै लए चाहे हुनका ई बात तऽ जरूर बुझबाक चाही कि रास्ता जे छै बहुत मुश्किल छै। लड़की सब ले आर मुश्किल छै, कियाकि लड़की के प्रति या महिला के प्रति जे दृष्टिकोण छै कि भोग वालू वस्तु छै, महिला जे छै हमर सबके एंटरटेनमेंट इंडस्ट्री में छै, तऽ एक डिफरेंट काइंड ऑफ एटीट्यूड जे लोग के भए जाइ छै महिला के प्रति, ओकरा से तऽ ओकरा लड़ैये पड़तै। प्लस कॉम्पिटिशन एखन बहुत छै, बहुत कॉम्पिटिशन, मतलब जते डिमांड छै ओहिसे दुगुना तिगुना चौगुना सप्लाई छै। तऽ हम इएह कहब कि जे लड़की आबै चाहे बहुत तैयारी के साथ आना चाहिए। बस ई नहि कि हमरा मतलब हम कहल हम मानसिक तैयारी जे छै से हुनकर हेबाक चाहिए। ग्लैमर से कि बहुत नीक, बहुत ग्लैमरस लागे छै फील, स्क्रीन पे आबि जाइ छियै तऽ फेमस भए जाइ छै, ई दू वजह से अहाँ नहि आउ। अगर अहाँके रियली अभिनय में लागे है कि नहि एकटा काज छै जे छोड़ के हम आर कोनो काज नहि कए सकै छी, या हम अगर अहाँके मन में एते स्ट्रॉन्ग कॉलिंग है तखन आउ, कियाकि रास्ता बहुत डिफिकल्ट छै, एंड सिर्फ फाइनेंशियली नहीं, साइकोलॉजिकली, इमोशनली बहुत मुश्किल रास्ता बहुत अहम अहम पक्ष के लिए बहुत शॉर्ट लिव करियर छै, ओकरो ला अहाँके तैयार। अहाँ अगर बहुत नीक पढ़ाई में छी, ओहि छोड़ के अहाँ अभिनेत्री बनि रहल छी, तऽ भए सकै छै कि अहाँके काज भेटत 5 साल बाद अहाँके काज नहि भेटत, तो ई फैक्टर जे छै बहुत पैघ छै। ई सब सोच के हमरा लागै छै कोनो करना चाही। लेकिन तैयो हम कहबै कि अगर अहाँके मन ये, अहाँके लागैया कि अहाँ ट्राई करै लए चाहै छी, तऽ bottom line is want to try, you must come and try. जी जी जी। अब हम फेर से निवेदिता जी लग जे छै से जा चाहब। एकटा खास कऽ के जे जे पक्ष अपने साथ कविता और किताब के विषय में गप हेतै, एकटा पक्ष जे खास कऽ के अहाँके आंदोलन धर्म से जुड़ल अछि, जे आर जे बहुत एकटा अहम लड़ाई जे छै से कहल जा सकैया। पत्रकारिता अपने के लिए रिपोर्टिंग में हमरा लगैया जे क्षेत्र में बिहार से रिपोर्टिंग करे वाली, फील्ड रिपोर्टिंग करे वाली महिला में से अपने पहिल महिला जे छै से छियै। ओहिसँ जुड़ल किछु संस्मरण आ संगहि हमरा लगैए जे ओ यात्रा जे कंटिन्यू केलक, जेना एकटा पूरा जारी रहल, जेकरा हमसब तब्दील होइत देखलियै मुजफ्फरपुर शेल्टर होम में जे छै से, जेकर सफलता जे छै से न्यायपालिका से अहाँ केस जीत के एलियै। तऽ ई जे रिपोर्टिंग से जे यात्रा शुरू भेल आर ओ पूरा जे जज्बा जे छै से एकटा बनल रहल, लगातार बनल रहल, एकटा कॉमन थ्रेड रन करैया दुनू में, पत्रकारिता में आर ई केस लड़े में, समाज जे आंदोलन कऽ रहल छियै, जे आंदोलन धर्मी छियै, एकरा जे छै से अहाँ केना एहि विषय में किछु कहियौ। असल में जन छात्र आंदोलन से जन जुड़लिए तो धीरे धीरे छात्र आंदोलन के बाद तय भेलै कि की करना छै। हम पटना यूनिवर्सिटी एम ए करैत रही, हमरा पहिने मोन कि हम लेक्चरशिप या पढ़ाई के तरफ जाए, पढ़ावे के जाहिमे अहाँ, लेकिन ओहि बीच हम पसंद के अपन पसंद के शादी केलहुँ। ओकर बाद हमर आर्थिक जरूरत एहन रहे कि हमरा कोनो काज करना जरूरी है, तऽ तुरंत ओहि समय हम जहन हम छात्र रहिए तखने हम नवार टाइम्स में कॉलम लिखैत रहिए। अच्छा। तऽ धीरे धीरे रुझानो लिखे पढ़े में रुझान रहबे करे, और संजोग रहे कि ओहि समय पाटलिपुत्र टाइम्स निकलैत रहे। पाटलिपुत्र टाइम्स हम एम ए के एग्जाम दए के बैसल रहिए, बी ए के एग्जाम, हमरा कहलखिन ओहिठाम एडिटर रहथिन कि तुम अगर इंटरेस्ट रखती हो तो आ जाओ। हम चलि गेलियै, अखबार लिखे लागलियै। पहिने तऽ शौकिया लिखैत रहियै, धीरे धीरे हमरा किछु पॉकेट खर्च भेटऽ लागल। तऽ जहन एक बार घुसि गेलियै आर जरूरत से घुसलियै रहे तऽ हमरा मोन लागि गेल। आर मोन एहि दुआरे लागल कि हमरा लागे कि बहुत चैलेंज जॉब छै। हमर पहिने जे लोग गेल रहे, जे महिला जाइत रहे, बेसिकली डेस्क जॉब पर रहे, फील्ड रहे रहे, कियाकि डेस्क जॉब में कनिटा आराम रहे छै कि अहाँ साँझ में अपन घर गेलहुँ तऽ अहाँ परिवारो सम्हालि सकै छी, अपन घरो देख सकै छी और बाहरो देख सकै छी। लेकिन हमरा लागल शुरू से रहे कि एहन काज करी जे हमरा चैलेंज दे, वो तऽ आसान काज शुरू से नहीं पसंद है। तऽ हम जन कहलियै कि हम रिपोर्टिंग में जाएंगे तो हमरा डिस्करेज केलक हमर ब्यूरो चीफ रहे, तो कल यार एडिटर रहे कि नहीं अच्छा होगा कि तुम डेस्क जॉब करो। हम कहलियै नहीं, हम रिपोर्टिंग करेंगे। जन रिपोर्टिंग करे लागलियै तऽ हर तरह के, पहिने चूँकि अपना सब जे समाज में रहे छी ओ सत्तात्मक समाज छै, तऽ जर्नलिज्मो में ओ बैसल छै, ओ समाज बैसल छै, ओहिठाम छै, घर में जन घुसि के बैसल छै तऽ बाहरो बैसल छै। तऽ आसान नहि रहे लड़की सबके काज करब, वो जन असगरे लड़की। तऽ सबसे मजेदार प्रकरण छै कि कोनो जे हमर कलीग रहे सॉन्ग में जे काज करैत रहे, सीधे आँखि में आँखि डाल के बात नहीं करे। जब हम सब जाइए तो नजर झुका के गप करे, तो हम कहिए नजर झुका के आप क्यों बात करते, मेरी आंखों में डाल के दी। तो ओकरा सबके बड़ा आश्चर्य लागे कि कोनो महिला ई बात कह सकै छै कि आँखि में आँखि डाल के अहाँ गप करू हमरा से। लेकिन धीरे धीरे महिला नहीं रहे और एकटा महिला जन चलि गेलै तो वातावरण बदल लागलै। बेसी तक बिहार के अखबार में बेसी तक बेसी जगह महिला रहबे नहीं करे, आ जे रहे वो आ रिपोर्टिंग में, रिपोर्टिंग में महिला के जाना से फायदा ई भेलै कि हमरा न्यूज कनी बेसी आसानी से भेटलै। आर नुकसान, हाँ नुकसान ई रहे कि हमर पहुंच जल्दी भए जाए महिला वजह से, आ नुकसान ई रहे कि लड़का सबके आदत रहे जे रिपोर्टर रहे कि वो साँझ में वो सब एक जगह जुटे चाय के दुकान पर, तब अखबार के रिपोर्टर जुटे और वो एक्सचेंज करे, एक्सचेंज है, आदान प्रदान हो। तऽ हमरा ओ से वंचित रहिए और हमरा ओ न्यूज नहि अपना सब अखबार में होइ छै कि बीट होइ छै, तऽ कोनो बीट में कोनो अहाँके बीट के कोनो खबर नहीं छूटना चाही। तऽ हमरा चैलेंज लागी कि आखिर हम खबर कहाँ से लाएं। जन लड़का साँझ में जन हम सब न्यूज कलेक्ट कए के आबिए लिखे के पहले सब चल जाए चाय पिए ला, मैडम आपको चाय भिजवा देते हैं। हम बोले नहीं चाय मत भिजवाइए, अहाँ सब जा रहल छी चाय बाहर पिए ला, हमहूँ खुला आकाश में चाय। एक बात रहे कि कोनो महिला सड़क पर ठार भए के चाय पीते तो कहे कि नहीं नहीं आप कैसे चाय पियेंगे, आपको भिजवा देते हैं। नहीं आप जैसे चाय पियेंगे वैसे ही हम चाय। एब्सोल्युटली जी। मुझे छोट स्टेप रहे लेकिन वो हमरा ले बहुत फायदा भेल। और ओहिठाम सबसे दोस्ती भेलै तो न्यूज के आदान प्रदान हुए लागलै, तऽ हमर कोनो बीट छुटबे नहि करे। धीरे धीरे महिला सबके जनरली लोग पॉलिटिकल बीट नहीं दे, लोग बुझे कि पॉलिटिकल समझ नहीं या चैलेंज नहीं लेते या वो तरह के पंचायत में पार्टी होइ छै, पॉलिटिकल पार्टी के बीच जाए लोग ड्रिंक करे छै या तरह तरह के अलग ढंग से अपन मेंटेन करे छै, ओहिमे महिला नहीं जाए छै। अब हमहूँ सब नहीं जाए, रात के पार्टी में तो नहीं जात रही। दोसर तरह के रिलेशंस बिल्डअप करके आ जहन लोग देखे लागल कि हम पॉलिटिकल रिपोर्ट करे लागल ये, सब तरह के रिपोर्ट करे लागल ये। एक पत्रकार के कसौटी यह होइ छै कि अहाँ दर्शक या अहाँ के श्रोता, श्रोता तऽ नहि, श्रोतो होइ छै, दर्शक हुए चाहे श्रोता हुए या पाठक हुए, ओ अहाँ के केहन देखैया, केहन बाजैया। तऽ धीरे धीरे हमर बहुत महत्वपूर्ण जते दुर्भाग्यपूर्ण घटना सब भेलै बिहार में, मैसेकेयर के जाहिमे हत्या भेलै बच्चा सब छोट छोट गाँव में जहन लालू, तहन सब रिपोर्टिंग करे के हमरा मौका भेटल। तऽ हमरा ई बात के कोनो मतलब गुरेज नहीं है, हम सब तरह के रिपोर्टिंग केलहुँ। ओ कला, चूँकि कला में है महिला हमर विषय रहे, ओहिमे हमर दिलचस्पी रहे तऽ हम लिखैत रहियै, लेकिन बाकी कोनो पॉलिटिकल बीट हमरा से छूटल नहि और ई बहुत चैलेंज रहे। तखन एकटा छोट चीज रहे, जेना लोग सोचबे नहि करे कि महिला काज करे छै तऽ ओकरा वास्ते अलग बाथरूम होना चाही, जनरल बाथरूम। ओहिमे हमसब इंतजार करिए कि कोई कोनो मर्द निकल जेतै तखन हमसब बाथरूम। ओहो लड़ाई हमसब संस्थान के अंदर लड़लहुँ। और जेंडर इश्यूज के लड़ाई, आप लोग ककरा संग अहाँ दोस्ती करै छियै, ककरा संग बाजै छियै, ककरा संग घूमै छियै, ओहि पर नजर रहे महिला सब, ओ सब डिफरेंट, ओ सब लड़ाई अंदर में लड़ली और हम बहुत दोस्त बनेलियै और कोशिश केलियै कि एकटा माहौल बने। नया पीढ़ी एलै, हमर बाद के पीढ़ी, ओकरा आसानी भेलै, माहौल बनलै रहे, एकटा खुला माहौल बनलै। तो बहुत चैलेंज रहे पत्रकारिता में, कियाकि महिला होय के कारण चैलेंज रहे और ओ चैलेंज के हम जीतलहुँ। हमरा याद यऽ कि नक्सल आंदोलन पर हमरा बीट रहे और ओहि समय नक्सल आंदोलन बहुत पीक पर रहे, तहन हमरा सबके कहलकै जे हमर सबके सूत्र रहे, ओ कहलकै कि हम लोग ले जाएंगे आपको। आ रात रात में जे बीट के रहे हमरा सबके लए गेलै, आधे रात में जब रास्ता में पता चलि गेलै पुलिस के कि जा रहल छै, हमरा सबके आधे रास्ता में छोड़ देलकै कि नहीं अब ये आगे नहीं ले जाएंगे क्योंकि पुलिस को पता चल गया। ओहिमे खतरा रहे आ खासकर संवेदना रहे, ई नहि रहे कि खाली रिपोर्ट वास्ते रिपोर्ट कए रहल छै। हमरा सबके लागे कि एक रिपोर्टर की के पहला चैलेंज छै यहाँ जनता के सामने कते सच्चा खराब कर सामाजिक दायित्व अहाँ निभाबै छी कि नहि निभाबै छी। तऽ ओ यात्रा करैत करैत हम तहन अहाँ जे पुछलहुँ कि पॉलिटिकल यात्रा से करैत करैत कोनो पत्रकारिता यात्रा से करैत करैत कोना सामाजिक कार्यकर्ता के रूप में, तऽ हम 25 साल अखबार के नौकरी केलहुँ, अलग अलग चैलेंज रहे सब करैत। अंत में हम तय केलहुँ कि बहुत भए गेलैए, रुझान रहे राजनीतिक रुझान कि हमरा काज करना चाही, तहन हम सामाजिक काज करना शुरू केलहुँ, खासकर महिला और बच्चा वास्ते। और ओहि बीच बिहार वास्ते कोई बदनुमा दाग छै, मुजफ्फरपुर शेल्टर होम के घटना भेल, जाहिमे छोट छोट बच्चा के यौन शोषण से लाके सब तरह के अमानवीय सब लग भेल रहे। और ओ जन खबर निकलले अखबार में, तो खबर के छापे वास्ते घटना के हाईकोर्ट में रोक लगा दिल के रहे अखबार पर, आप कोई भी खबर डायरेक्ट नहीं लिख सकते हैं, ये आप सीबीआई के थ्रू लिख सकते हैं। जो मीडिया को चैलेंज नहीं करके हमरा लागलै कि अपन सबके मतलब अधिकार पर हमला छै, आजादी जे अखबार के जे स्वतंत्रता छै रिपोर्ट लिखे के, ओहि पर हमला छै। जहन कोनो मीडिया संस्थान ओकर खिलाफ नहीं गेलै, तहन हम PIL दायर के लिए पटना हाई कोर्ट के खिलाफ सुप्रीम कोर्ट में, सुप्रीम कोर्ट पटना हाई कोर्ट के ऑर्डर के पलट दिलके, खारिज कए देलकै, कहलकै कि आप ये नहीं लगा सकते। ई सब पहलुक हमर जीत भेल रहे आ तहन मैसिव मैसिव जीत भेल हमर। एकर दोसरो पत्रकारिता संस्थान के लोग के लागलै कि पत्रकारिता पर एहन दबाव नहीं लगा सकै छी। तहन फेर वाला मामला पर जन सीबीआई के मामला गेलै, सीबीआई के हम के लिए कि सीबीआई से जो जांच हो रही है वो सही दिशा में जांच नहीं हो रही है, ओहि पर फेर 3 टा PIL दायर केलै, लगातार ओ थ्रेटन भेटल अलग अलग तरह से। लेकिन हमरा लागल कि लड़ाई बहुत जरूरी छै। महिला संगठनों के तरफ से हमसब लड़ाई लड़लियै, बहुत महिला संगठन एलै, सड़क पर हमसब लड़ाई लड़लियै, अदालत में लड़लियै। हमर इस बात के खाली संतोष है कि कम से कम 14 आदमी के हमर PIL पर सजा भेलै जे मेन रहे, लेकिन तैयो एखन बहुत लोग जे पॉलिटिकल कनेक्शन के लोग छै वो बचल छै, ओकरा सजा नहि भेलै। लेकिन चलू बिल्कुल रास्ता। सवाल आब एकटा सुनल पर आबै छनि जे हमरा लगैया जे निवेदिता जी के जे हमसब यात्रा सुनि रहल छियनि आ देखियो रहल छियनि, ओहिमे एकटा बहुत मायने में अगला पीढ़ी के लेल एकटा बहुत सारा चीज के सरलीकृत कऽ देलखिन, सरल कऽ देलखिन, आसान कऽ देलखिन। अहाँ जे विधा में छी एहि तरीका के जेकरा कहि सकै छी आब अहाँ के द्वारा या अहाँ के जे जेनरेशन जे अभिनव अभिनय रंगमंच में गेलै, हुनका से अगला पीढ़ी के लेल आसान अपने सब की के लिए है? हाँ, बहुत नीक क्वेश्चन है श्वेता जी। हम सबसे पहले तो एक्चुअली हम सब की आसान के लिए एकटा तो बहुत हमरा लागे छै कि जेना जेना महिलाएं बेसी मात्रा में बेसी संख्या में इंडस्ट्री के ज्वाइन केलकै, तेना तेना जे छै महिलाओं के जे विषय छै या उनका दिक्कत छै या उनका जे उनका से रिलेटेड जे इशू छै, वो जाहिर छै कि सबटा सामने आबि गेलै प्रोड्यूसर या फिल्म इंडस्ट्री या टेलीविजन इंडस्ट्री में। लेकिन ओकर समाधान कते भेलै ओ कहना बहुत मुश्किल छै, कियाकि एक तऽ एकर बहुत पैघ दिक्कत ई छै कि हमरा सबके कोनो बहुत स्ट्रॉन्ग एसोसिएशन नहि छै। हमरा सबके जेना वर्कर सबके ट्रेड यूनियन छै या ओना हमरा सबके एसोसिएशन छै जेकि छै तऽ एसोसिएशन, लेकिन बहुत डॉर्मेंट छै। कोनो इशू के लए के हम नहि देखलियै एते दिन में कि बहुत जुझारू ढंग से कोनो डिमांड कयल गेल छै। हमर 12 साल के एक्सपीरियंस में कियाकि हम बता दू अहाँके कि हमर सबके वर्किंग आवर्स जे छै बहुत लंबा होइ छै। 13.5 घंटा जखन हम शुरू केलियै रहे तखन रहे, आब तऽ 12 घंटा छै। तऽ 13.5 घंटा प्लस अहाँके आधा घंटा पहले मेकअप ले पहुंचना है, 14 घंटा, ओकर बाद आबे बॉम्बे जेना शहर में अहाँ आबे जाबे छी मतलब 2-3 घंटा ओहिमे, तो 18-19 घंटा अहाँ घर से बाहर छी। अगर अहाँ महिला छी, मतलब चाहे अहाँ लड़की छी चाहे महिला छी, हाँ ई बात महिला पुरुष के नहीं छै, ककरो ले 18 घंटा काज करना बहुत अमानवीय छै, संभव नहीं छै। ई तऽ लेबर लॉ के एकदम सरासर खिलाफ छै। पता नहीं कखन शुरू भेलै, केना ई भए गेलै, एकर इतिहास तऽ हम नहि जानै छी। लेकिन हमरा लागै छै खास कऽ महिलाओं के लिए बेसी मुश्किल छै, कियाकि जे महिला मैरिज छै, जकर घर में बच्चा छै और परिवार छै, ओकरा लेल दुगुना मेहनत के काज भए गेलै कि ओ अहियो ठाम काज करै छै, घरो के परेशानी झेलै छै, प्लस एते देर लंबा समय घर से बाहर रहै छै। तऽ हम ई कहब कि ओकर सोल्यूशन तऽ एखनो तक नहि निकल सकल छै, और तखन तक नहि निकलतै जखन तक संगठित भए के हमरा सबके फिल्म इंडस्ट्री में, एंटरटेनमेंट इंडस्ट्री में संगठित कोनो मूवमेंट के बहुत कमी छै। एखन इंडिविजुअली लोग मैनेज कए सकै छै, चूँकि स्टार सिस्टम छै, बहुत ज्यादा फेमस छै, ओ अपन शर्त पे काज करै छै। जे लोग फेमस छै, चाहे ओ मेल और फीमेल, वो अपन शर्त पे काज करै छै। मान ले सुने हमहूँ सब जेना सुनबे करै छियै कि स्मृति ईरानी जे बहुत फेमस भए गेलै, तो वो 4 घंटा अपन देत रहे या 6 घंटा देत रहे, तऽ प्रोडक्शन हाउस मान लेत रहे। तऽ ई जे इंडस्ट्री छै ने, बहुत ही पर्सनालिटी ओरिएंटेड छै। बहुत अहाँके की वैल्यू है, अहाँके चेहरा के की वैल्यू है मार्केट में, ओहि हिसाब से बहुत ज्यादा नेगोशिएट करै छै। एकटा जे रूल छै ओ नहि छै। अगर अहाँ हमर के कॉन्ट्रैक्ट देखब तऽ अहाँके आश्चर्य हैत कि आर्टिस्ट के अधिकार ले कोनो बात नहि रहै छै। कॉन्ट्रैक्ट जे छै वन साइडेड छै, टोटली वन साइडेड। ओ सब प्रोड्यूसर के हित के बात कहै छै। मतलब एक दिन के नोटिस पे हमरा सबके निकालि देल जा सकै छै, हमसब किछु नहि कहि सकै छियै, कोनो सिक्योरिटी नहि छै। तऽ ई बहुत ही एक्सप्लॉइटेटिव हमर सबके कॉन्ट्रैक्ट होइ छै। लेकिन हमसब सब केओ काज कए रहल छियै, कियाकि एहन स्थिति छै कि अगर अहाँ नए कॉन्ट्रैक्ट साइन करब तऽ अहाँके अथिये नहि लेब, मतलब अहाँ नहि लेब काज तऽ 100 लोग आर खड़ा छै अहाँके ओ काज कए लेत। ई बात से बहुत रैपल कर कए रहल छियै कि केना, मतलब किया नहि होइ छै आंदोलन, किया नहि लोग संगठित भए के ई बात पे डिमांड कह सकै छै कि भाई ये बेसिक है, इसको तो आप लोग ठीक कीजिए। अब एखने ई समय में कोरोना अथी समय में बहुत प्रोड्यूसर छै, बहुत कलाकार के पैसा नहि देलकै। हम सब एहनो 3 महीना पे काज करै छियै। अगर हम आइ शूटिंग कए रहल छियै तऽ हमर पेमेंट जे छै 3 महीना के बाद भेटतै। तऽ एते दिन के गैप जे छै, काज नहि भए रहल छै, आर्टिस्ट के पेमेंट रुकल छै, तऽ कोनो रास्ता नहि दिखाई पड़ि रहल छै कि केना एसोसिएशन जे छै ओ प्रेशर डालते प्रोड्यूसर के कि भाई रिलीज करो या सरकार करते। ताहि दुआरे एकटा इशू एखन हम फेसबुक 2-3 दिन से देख रहल छी, बहुत आर्टिस्ट कह रहल छै कि भाई हम लोग the most मतलब हम सब जे टीडीएस कटै छै, जे टैक्स दै छियै, बहुत हाईली टैक्सेबल सेक्टर है हम लोगों का, तो हम लोग के हिसाब से हम लोग के सेक्टर के लिए बात नहीं हो रही है। दोसर बात सविता जी हो कहब कि बहुत ही डिस्पैरिटी छै एंटरटेनमेंट इंडस्ट्री में, जे एकटा स्टार के जे सुविधा भेटै छै ओ जे एक ढंग से काज करै छै, और जो जूनियर आर्टिस्ट या एहनो कोनो आर्टिस्ट छोट रोल में जे काज करै छै ओकरा में जमीन आसमान के फर्क पड़ै छै। तऽ ई जे एते पैघ खाई छै ने, ताहि दुआरे सब आर्टिस्ट के एक संग आना बहुत मुश्किल छै। सब इंडिविजुअली अपन अपन करैत रहै छै। जेना हम हमरा लागैया कि अच्छा हम एते कह सकै छी निगोशिएट, हम पहले कब नहीं नहीं हम 13 घंटा नहीं करेंगे भाई, 12 घंटा है। तो अगर प्रोड्यूसर के हमरा जरूरत है वो हमरा से निगोशिएट कर ले, हमरा से कम फेमस या हमरा से कम होते मार्केट में कम चले वाले एक्ट्रेस छै, वल्नरेबल छै कोनो वजह से, हुनका अलग से निगोशिएट करऽ पड़े। तऽ ई तऽ बहुत पैघ समस्या छै। लेकिन तैयो हमरा लागै छै मीटू मूवमेंट के बाद हमरा ई तऽ जरूर लागैया कि स्त्री पुरुष के संबंध के लाके खासकर पुरुष में एकटा डर और एकटा कॉन्शियसनेस तऽ जरूर छै कि हम अगर अपन लाइन क्रॉस करै छी 10 लोग देख रहल छै। हालांकि मूवमेंट के बाद कोनो कॉन्क्रीट अथी स्टेप नहि उठायल गेल छै, कोनो एहन नहि भेल छै। जेनाकि अहाँके वेस्ट में अहाँ सुनलियै कि भेल छै किछु किछु केस जीतल गेल छै और औरत के फेवर में किछु किछु रूल बनल छै, एहन हमर इंडस्ट्री में एखन तक नहि भेटल भए रहल छै। कोनो कोनो कंपनी छै, कोनो प्रोडक्शन हाउस छै जहाँ की सेक्सुअल हैरासमेंट के केस से डील करे ले कोनो कोनो हुनका मतलब एम्प्लॉय के राखल के या कोनो डिपार्टमेंट बन रहल छै, लेकिन इक्का दुक्का हम सुनलियै, एना हम नहि सुनलियै मैसिव रूप से किछु कए रहल छै या भए रहल छै। लेकिन हमरा ई तऽ जरूर लागैया कि जते लड़कियां यंग लड़की सब आबि रहल छै फील्ड में, पढ़ल लिखल और बहुत ही अपन अधिकार ले अपन स्पेस के डिमांड कए रहल छै, फर्क पड़ि रहल छै, साइकोलॉजिकली फर्क जरूर पड़ि रहल छै। भले एखन ऑन the paper नहि पड़ि रहल है, ओते आसान नहि छै कि लड़की के तुरंत अहाँ फंसा के एक्सप्लॉइट कए लियै। प्लेटफॉर्म भेट गेल छै लोक सबके, सोशल मीडिया छै, किछो अहाँ सोशल मीडिया पर जा सकै छी, तऽ ओकरो डर छै। तऽ हम कहब धीरे धीरे भए रहल छै, लेकिन बहुत नीक स्थिति देखनो नहि छै। हाँ, एक्चुअली हमरा लगैया जे स्वयं अहींके परिवारसँ एकटा मध्यम परिवारसँ जे छै से दुनू गोटे आबि रहल छी, जतऽ निवेदिता जी के जे यात्रा रहलनि हँ ओ पूरा जे छै से पाथ ब्रेकर के रहलनि हँ, मने जतऽ जे केलखिन हँ से पहिल बेर केलखिन हँ। तहिना जे छै से आर जे मजबूतीसँ बहुत सारा रोल्स अपने भूमिका एहन एहन चयन में जे देखबा में अबैया ओ या अहूँके अबैया जे बहुत सारा चीज अहाँ जे छै से पहिल बेर केलियै हँ, लगैया लीक से हटि कऽ जे छै से अथी अइ। तऽ तहिना एहि संगठन में मने किछु प्रयास अहाँके तरफ से हेतै एकटा, कियाकि मोस्टली जे हमरा लगैया लोग एहिमे एंटर करै छै एलिट के छोड़ि कऽ, जे जकरा कहै छै बॉर्न विथ सिल्वर स्पून वाले के जे छोड़ि कऽ जे छै से नेपोटिज्म जे फैलल है अहाँके पूरा इंडस्ट्री में, ओकरा छोड़ि कऽ जे छै से जे आबैया ओ मैक्सिमम मध्यम परिवार के स्त्री रहै छै। हमरा लगैया किछु ने किछु हमसब आशा करै छी जे जे आंदोलन के पृष्ठभूमि से अहाँ आबि रहल छी आ जे एकटा लेगेसी अछि अहाँके, बहुत भारी लेगेसी अछि, तऽ ओहिपर किछु ने किछु हेतै। हमसब एहि ई एक्चुअली ततेक पैघ अथी छै अहूँ सने आर निवेदिता जी सने जे एहि साक्षात्कार के हमसब दू भाग में जे छै से करे के चेष्टा करब, एतेक छोट जे छै से ई एना नहि निबेट सकतै। तऽ हमसब एखन जे छै से एकरा और दोसर बेर के लेल अहूँ से एकटा आग्रह जे एकटा कोनो भी अपन चॉइस के जे छै से मैथिली कविता अहाँ हमरा सब ला पढ़ब, आर निवेदिता जी तऽ अपन एकटा कविता पढ़बे करथिन अपन जे लिखै छथिन से। एखन जे छै से हम एहि प्रश्न के संग एतऽ के एहि वार्तालाप के विराम दै छी जे मध्यम वर्ग के जे भूमिका छै, जहाँ तक हमसब देखै छियै जतेक भी नेशनल लेवल पर इंटरनेशनल लेवल पर जतेक भी पहिल जे जे कोनो भी लेल गेलैया, फॉर्चुनेटली जे छै बहुत अहम बात छै ओ सारा के सारा मैक्सिमम जे छै से निवेदिता जी एहि बात से सहमत हेथिन असहमत हेथिन ओ अहाँके अधिकार में अछि, मध्यम वर्ग के परिवार के संघर्ष से जन्म लेलकैया। तऽ ताहि दुआरे जे छै से भूमिका अहाँके बहुत पैघ अछि दुनू गोटे के। एहि विषय में हमसब बातचीत कंटिन्यू राखब, जारी राखब। हमसब एखन के लेल जे छै से हमसब एतहु रोकै छी। भाग 2 में जे छै से हमसब अहाँके आंसर अपने के सहमति असहमति आर जे छै से बहुत दुनू गोटे के यात्रा बहुत मैसिव रहल है, कोनो असाधारण यात्रा नहि है। तऽ ठीके कहलखिन हँ सोनल जे हमर किछु एकटा मुकाम के बाद शुरू भेल है, लेकिन तैयो जे छै से यात्रा साधारण नहि है। तऽ एहि पर बात करबै आरो। एकटा कविता, मैथिली कविता जे छै से अहाँके प्रॉमिस करऽ पड़त जाय से पहिने एहि अंक में, जे एकटा मैथिली कविता अहाँ निश्चित अपन चॉइस के अपने अहाँ पढ़बै, ठीक छै? कविता पाठ हेतै जरूर, निश्चित हेतै। मध्यम वर्ग के आयल दूटा नेत्री के कविता पाठ के साथ जे छै से हमसब अगिला बेर एकरा अथी करब। एखन के लेल जे छै से धन्यवाद ज्ञापन दुनू के करै छी, दुनू गोटे के करै छी। बहुत आदरणीय छी दुनू, दुनू हमरा लए, आ बहुत सम्मोहन अछि दुनू गोटे के लेल, बहुत व्यक्तित्व के प्रति बहुत आकर्षण अछि। फेर से हमसब बातचीत के जारी राखब। एखन के लेल जे छै से विदा लै छी। प्रणाम, नमस्कार। बहुत शुक्रिया अहाँके, बहुत शुक्रिया।